साथी सब, अहाँ सबके हम जानकारी देबऽ चाहै छी, यदि टिकटॉक लाइव में अबै छियै तऽ अहाँके बहुते फायदा होइ छै। साथी सब, बहुते फायदा होइ छै। साथी सब, लाइव के जेकरा ऑप्शन चलि आयल है, ओकर आईडी बहुत जल्दी ग्रो भऽ जाइ छै, ओकरा बहुते जल्दी फॉलोअर्स, फैंस बढ़ऽ लगै छै। यदि टिकटॉक लाइव में अबै छै तऽ अहाँके 4 गो बड़का बड़का फायदा होइ छै। साथी सब, वन बाय वन कऽ के अहाँके हम एक्सप्लेन करऽ जा रहल छी ओ 4 गो फायदा के बारे में। नंबर 1, यदि लाइव में अबै छै तऽ साथी सब, अहाँके कमाई शुरू भऽ जाइ छै, अहाँके पैसा कमाई होय लगै छै, अहाँके आईडी में पैसा जमा होय लगै छै। जब लाइव में अबै छै तऽ साथी सब कोई गिफ्ट पठबै छै, कोई कुछो पठा दै छै, ओहि के कारण से अहाँके आईडी में पैसा जमा होय लगै छै और कमाई भी होय लगै छै। नंबर 2, लाइव में अयला से अहाँके इंगेजमेंट बढ़ै छै। साथी सब, जब लाइव में अबै छै तऽ अहाँके आईडी में इंगेजमेंट बढ़ै छै। जब लाइव में अबै छै तऽ जे आदमी नहियो फॉलो केने है अहाँके, तेकरो में अहाँके लाइव जाय लगै छै, अहाँके लाइव देखै छै, ओहि के कारण से अहाँके टिकटॉक आईडी में इंगेजमेंट बढ़ै छै। नंबर 3, साथी सब, जब अहाँ लाइव में अबै छियै तऽ अहाँके फॉलोअर बहुते बढ़ जाइ छै, फॉलोअर बढ़ैत रहै छै। लाइव में अयला से अहाँ कहियो भी नोटिस करबै कि अहाँके फॉलोअर कते छलै और लाइव एंड केला के बाद में अहाँके फॉलोअर कते भेलै। साथी सब, जब लाइव में अबै छै तऽ फॉलोअर एकदम तेजी से बढ़ऽ लगै छै। नंबर 4, साथी सब, जब लाइव में अबै छै तऽ अहाँके लाइव जेना वीडियो फॉर you में जाइ छै, तेहने लाइव भी फॉर you में जाय लगै छै। जेना वीडियो अपलोड करै छी तऽ अहाँके वीडियो फॉर you में जाइ छै, तेनाहिते लाइवो फॉर you में जाय लगै छै। साथी सब, जे कि बहुत इम्पोर्टेंट बात है, लाइव फॉर you में जाय लगै छै तऽ अहाँके इंगेजमेंट, फॉलोअर, अर्निंग ज्यादा होय लगै छै, बढ़ऽ लगै छै और ओहि के कारण से साथी सब, अहाँके आईडी ग्रो बहुत जल्दी भऽ जाइ छै। बहुते साथी एहन है जकरा लाइव के ऑप्शन आयल है, लेकिन लाइव कहियो नहि अबै छै। यदि लाइव में अयबो करै छै तऽ 10 मिनट, 15 मिनट में एंड कऽ लै छै। ताहि के कारण से साथी सब, लाइव के नियमित प्रयोग करू और आईडी के जल्दी से जल्दी ग्रो करू। और अंत में सभे साथी के हैप्पी न्यू ईयर 2023 के मंगलमय शुभकामना सभे साथी में हम व्यक्त करै छी।